माउस अहाँके आइ हेतै पूरा लोहिया भरल। वाह, एक नम्बर। देखियौ, होटल जेना लगलैए, किएकि 6 आदमी एहिमे खेबै तऽ ओहने ओहि हिसाबसँ। देखियौ, लागि गेलैए माउस भात। नहि ने, एकटा भोजन भोजन उमरे ज्ञान है। अहाँ 35 साल जहिना पूरा भऽ गेल। ई कथी आ ओहि कात कथी लगेने छी? बोतलके ढक्कन लपटी तक ना लपटे छी। देखियौ, ओहो फेल। निकाल तऽ, निकाल ने ट्रॉफी। नहीं रे, निकाल रो देख, डाँड़ मोड़ि कऽ रखने रहे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर अखन भैया काका सब सब आयल छथिन, काल्हि हुनका सबके जायके छनि, तऽ आइ बनतै मासु भात। बोदर भऽ गेल, भीज गेलहुँ। मासुके प्याज लहसुन धाय धाय। एखन इम्हर अहाँके तैयारी चालू भऽ गेल छै, पानि भऽ रहल छै बढ़िआँ। आ काल्हि भैया सबके सबके जायके छै, ताहि दुआरे ई आखिरी डिनर जे छै सबगोटा सङ्गे करबै रतुका भोजन, ताहि दुआरे। बहुत बेसिए बुझायल एलखिन हेँ ईसब। धोअ दियौ तकर बाद, किएकि छियै तऽ 5 6 आदमी, 3 किलो 3.5 किलो लऽ कऽ आबि जाइ छथिन। देखै छियै, धोअ दियौ, धोआ रहल छै। इम्हर अहाँके तैयारी चालू छै। देखियौ, प्याज चढ़ि गेलै। इम्हर मोज धोएतै आ इम्हर चढ़ि गेल छै। प्याज ओना बहुत बेसी पड़तै, कमी नहि, प्याज आओर पड़तै। तते छै जे पहिले एक बेर राखऽ पड़तै इम्हर, हँ, तकर बाद उम्हर अहाँके वएह। देखियौ, पूरा धोएतै, नहि तऽ खायल नहि हेतै, बचतै। ओते लोको छै ने, कक्को जी सब। देखियौ, धोआ रहल छै, अपन चढ़तै धीरे धीरे। कलेजी सब इम्हर उम्हर चलि गेलै। लोहियामे पड़लैए अखन आधा, अखन आओर आबि रहल छै। अखन एतबा पड़लैए, अखन आओर आबि रहल छै। एक लोहिया पूरा हेतै फुल भऽ कऽ। हम माउस संगे कहै छै परोठा की भात? जे खाइ से पूछि कऽ। भाते कऽ दी, माउस भात। भेलौ तऽ ने? हँ, झाँपि दियौ। हँ, निश्चिन्त भऽ जाउ। डोलैए तकर ठीक। ओकरा कऽ दियौ जोगाड़। नहीं नहीं, यो नमकीन नहीं छै। रबड़ लगा देबै फेर फेरलाके बाद। नमकीन छै, हमरा नमकीन बिस्कुट नहीं छै। जे भेटलनि से। बीझो भऽ गेल छै मिकू भैया यौ? बीझो भऽ गेल छै? बीझो भऽ गेलै। चल, माउस भातके बीझो भऽ गेल छै। काजी, काकाजी यौ, वाह। हँ, कऽ दै छी। माउस अहाँके आइ हेतै पूरा लोहिया भरल। वाह, एक नम्बरमे। हमरा ओहि दिनसँ बढ़िआँ से आइ देखेके भूख लागि गेल हमरा। देखियौ माउस, हमरा आइ देखेके भूख लागि गेलै, से वला बात। देखै छियै, निकलऽ दियौ। आइ अहाँके छै माउस भात, जे सबसँ बेसी डिमांड रहैए वीडियोके, माउस भात, से आइ माउसे भात छै। सबके डिमांड रहै जे माउस भाते हेबाक चाही। लागि रहल छै प्लेट। पैघ परिवारके फायदा हैत अहाँके जे लोक खूब रहत, अगर आयत तऽ मोन खूब लागत। पर अहाँके देखै छियै, हैया खीरा, प्याज, टमाटर। तऽ डाइनिंग टेबल हैया अहाँके, देखियौ, प्रॉपरली अरेंज कऽ देलियै। आओर एखन डाइनिंग हॉलके काज चलि रहल छै, पूरा कम्प्लीट हेतै तकर बाद देखबै। एखन तऽ छोट छै कनिक, आब पैघ भऽ जेतै। चलू, देखियौ, होटल जेना लगलैए, किएकि 6 आदमी एहिमे खेबै तऽ ओहने ओहि हिसाबसँ। हमर माँ अहाँके खाना बनबैमे थाकै नहि छथिन। कतबो खेनाइ बनवा लिअ, ओहिमे नहि थाकि सकै छथि। देखियौ, मौसो अहाँके परसै लगलै। माँ हमर खाइ सीज नहि गेलै छथिन। लोहियामे एहन। हँ, एकदम बढ़िआँ सीझल छै। अच्छा, देखियौ, एखन झोर एलै, पीस दियौ। झोरो चाही ने भात छै। हँ, भात संगे तऽ चाहबे करी झोर छै। जे जे पीस खायब से व्यवस्था रहै छै। माउस सबके माउस एकटा के दियौ ने, भात भऽ तऽ गेलै। माउसे भातके तऽ काज छै। तहन उम्हर बैसबै। हम उम्हर बैस रहब हम दुनू गोटा, हम दुनू भैयारी, हम अमित भैया। माउस भात देखियौ लागि गेलैए माउस भात। आब सबके बजबै छियनि, लेट लागि गेल छै ताहि दुआरे। बैस जाउ। ग्लास भेलै यौ काकाजी सब, काकाजी काकाजी सिद्ध भेलै, सिद्ध हैं बनलै एक नंबर। हमरा पता नहीं, हमरो छिलका वाला बेसी बढ़िया लगैया। खइयो ने तऽ हँसै छै, पूड़िए पर ध्यान होइ छै हरदम। चिकन में पूरी जे बनि जेतै। तैं बिना कांच के चश्मा पहिर के चलि जाइए। जोर दो। नहीं ना एकटा नहीं दो, नहीं दो, नहीं दो, नहीं दो, काकी माँ नहीं दो, नहीं दो, जबरदस्ती नहीं दो। हैं? विनोद आई नहीं नहीं, भोला का के बेटा बड़का मनोज काका। मनोज यो हमरा तऽ कॉफी वाला एक कम। कॉफी के बाद नहीं नहीं, मनोज। भोजन भोजन उमरे ज्ञान है। अहाँ 35 साल जहिना पूरा भऽ गेल, खाना कम कऽ दियौ, अपने कम भऽ जाए। कंट्रोल केनाइ शुरू कऽ दियौ। कंट्रोल अपने। आ नहि कम करबै तऽ जीवन कम भऽ जायत। नहि, एकटा आदमी छै जे नहि कम केला तऽ जीवन कम भऽ गेलै। नहि तऽ एकटा बात छै, जेना काजो कोन करै छी तऽ पर डिपेंड करै। लेबर कते, बॉडी फिजिकल लेबर कते। अगर करै छी ने अहाँ, हाँ। तहन अहाँके बेसी 50 साल के 50 साल 60 साल में सेहो टाइम मजदूर तऽ खाइते छै। अहाँ मजदूरी करै छी आ तहन जे एतनी खेबै एतनी खाइ तऽ सकबो नहि करबै ने। हम आब अपन भोजन लेब। सबके खाए देलियै पहिले, कियाकि 6टा सीट रहै तऽ 6 गो सीट फुल भऽ गेलै। हम कहलियै हम लेटेसँ लेब। माउस भात ट्राइ करै छै सब खेलकै। हम विलम्ब छलहुँ हेँ, तऽ विलम्ब एहि दुआरे छलहुँ कि बारीक छलहुँ हेँ, ताहि दुआरे। एक नम्बर, अल्टीमेट। ई कथी? आ ओहि कात कथी लगेने छी? बोतलके ढक्कन लपटी तऽ केना लपटै छी देखियौ। सबटा बच्चाके हाथमे तोहर लट्टू देखियौ रे। ए सबके हाथमे लट्टू छौ। कै आदमी छी लट्टू वाला एखन? 7 आदमी। ओहो वएह लट्टू नचाही ने रे, एकोटाके नीकसँ कहाँ होइ छौ नचा। नचाही तऽ देखी तोरो फेकाए गेलो। आ जे नचेबी नीकसँ तकरा 10टा टॉफी खुएबो। आब के नीकसँ नचबै छै, एके बेर लेकिन मौका भेटतौ। नचो नचो, हाँ नचो रे, 10टा रुपया भेटतौ। 10 रुपयाके टॉफी, रुपैआ नहि भेटतौ, रुपैआमे गड़बड़ा जेबै तो सब। नचो ने हे भुटवा, लपट नीकसँ, लपट नीकसँ। तऽ नचबाबै छौ ने? आँय हैया ई लपटि लेलक। तोहर की नाम छौ रे? अनिकेत नाम छौ। लपट आ नचो। आ नहि नचबो तऽ तोरो पिटा लगो। नचो तऽ नचा कऽ देखो ने। नहि नचतो तैयो नचाही कोशिश। फेल भऽ गेलै रे। 7 आदमी रखने छै, नचायल ककरो नहि होइ छौ। देखियौ ओहो फेल, इहो फेल भऽ गेलै। तू मार रे एक बेर, दही एक बेर आओर जोर लगो। हैया देखी ई नचा देलकौ है। हाँ जीतते तऽ 10टा ट्रॉफी दऽ देबै एकरा। हाथ पर लऽ लेलकै। एकरासँ बढ़िआँ जे कोइ कऽ दे तहन? हँ, एकरासँ बढ़िआँ अगर कोइ कऽ देलकै तहन? हँ, नहि केलकै तहन ने नहि करतै तऽ आबि जेतै। नहि नहि, एकरा नहि, एकरासँ बढ़िआँ कविता नहि तऽ ओकरे हेतै। जहन सब बकलेल रहतै तऽ जते जगह रहतै तकरे नहि हेतै। मार, फेर नचा देतै यौ जहूरी ये छड़ा। हाँ फेल भऽ गेलौ। अहाँ नहि केलको सक्सेस। जो तोहर पिछले बेर वाला बनल छौ, एहि बेर वाला बुरल छौ। तू की केलही रे? नचाही ने रे एक बेर, नचो ने रे एक बेर। बुटबा की नाम छौ तोहर? भुल्ला क्या कहै छौ रे? नाम की छौ? आ नाम दोसर हेतै। नाम की छौ रे? कलाम के बेटा छै। आँय नचाही ने एक बेर। नहि अबै छौ नचबा तऽ अपने नाचि जो। हैया एतऽ एतऽ नचो ने तऽ साफमे स्टेज पर कतऽ ओहि पर नचो, बीचमे नचो गजो। हाँ कहै छै स्टेज पर नचै। हैया एक नंबर पर आबि गेलै, फेका गेलो। जो तोरा बुते नहि भेलौ। आ लट्टू भेटै कतऽ छै? ई वला किने कतऽ छै? ललित कामे तऽ ओ राजकुमार बच्चा सबके बर्बाद कऽ रहल है। लट्टू नचा कऽ। ई ई छौड़ा एक नंबर पर छै। नचाही ने एक बेर, ई बढ़िआँ नचबै छै से स्टेज पर। हाँ चल तऽ कथी ला, देखियौ, निकाल तऽ, निकाल ने ट्रॉफी। नहीं रे, निकाल रो। देख, डाँड़ मोड़ि कऽ रखने रहे आ मोड़ि कऽ राखि ले, फेर राखि ले ने, फेर मोड़ि कऽ केना रहो, राख। आँय, मोड़ि कऽ राखि ले, राखि ले ने मोड़ि कऽ, थुक थुका कऽ। हो, चल, बाजी लगाही ने तऽ के जीतबही? ए बाप, लेकिन देह की केली? साइकिल बेच देली? कै साल के छी से बुझल छौ कि नहि? कै साल के छी? 20 साल के? नहि पता? पता नहि छौ? साल ताल नहि बुझल छौ? नहि। साल पता ही नहीं है, कौन साल। कहिया जन्म ली से नहि बुझल छौ? डॉक्टर से पूछि कऽ आगा, जन्म कहिया भेलो? हमरा नहीं पता है कौन। तऽ घरसँ पूछि कऽ आगा जो। घरो नहीं पता। घर तऽ हुए, हमरा देखल है। चल, हमही लऽ चलै छी। चल ने, हमही लऽ चलै छी। फेल भेलै 2 नंबर, ओहो उड़ि गेलै, दुनू फेल।